मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके जे छै से एकटा हम चुटकुला, मैथिलीके एकटा चुटुक्का कहि सकै छियै, हास्य व्यङ्ग्यसँ परिपूर्ण एहि तरहके चुटकुला जे छै से अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। ग्रामीण परिवेशपर आधारित ई चुटकुला छै। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई चुटकुला। कोनो गाँवमे एकटा महिला रहै छलखिन। ओ महिलाके जे छै से बहुत बेटी बेटी छलनि। बहुत बेटीपर सँ अन्तमे जे छै से हुनका एकटा बेटा भेलनि। परन्तु दैवयोग एहन जे ओ बच्चा हमेशा बीमारे रहै छलै, हमेशा बीमार रहै छलै बच्चा। एक बेर एहन बीमार पड़ि गेलै जे बच्चाके गामके जे ओ डॉक्टर सब रहै छै गाम घरमे, झोरावला डॉक्टर सब, ओ झोरावला डॉक्टर सब जवाब दए देलकै कि ककरो बुते किछु समझमे नहि एलै। अन्तमे ओहि बच्चाके लऽ कऽ ओ महिला जे छै से डी एम सी एच चलि गेली। डी एम सी एच मे पैघ डॉक्टर रहै छै, इलाज हैत। ओहोठमा जे छै से डी एम सी एच मे भर्ती कऽ देलखिन। भर्ती भेलाके बाद जे छै से डॉक्टर दबाइ सब देबऽ लगलै। परञ्च संयोग एहन खराब छलै जे ओहि महिलाके जे ओ बच्चा जे छै से ठीके नहि होइ छलै। बच्चाके आर दिनानुदिन लटले जाइ छलै ओ बच्चा। परिणामतः ओ महिला काफी चिन्तित रहै छली। तऽ अस्पतालमे बहुत सारा लोक, बहुत लोकसब रहै छै ओहिठमा। आरो लोकसब, आरो महिला सब रहथिन, मैथिले महिला सब कए गो रहथिन। एक दिना ओ महिला, ओ बच्चाके दबाइ सब चलि रहल छलै आ ओ कनै छलखिन ओ महिला खूब। तऽ बगलमे एगो बूढ़ी रहथिन। ओ बूढ़ी जे छै से एलखिन, कहलखिन कि जे ए, किया कनै छी अहाँ एना? देखियौ ने जे, ओ महिला कहलखिन जे देखियौ ने जे एकरा, हमरा एके गो, कए गो बेटी परसँ एगो बेटा भेल आ सेहो ई हरदम बेमारे रहैए। आ एतऽ देखियौ, गामक डॉक्टर सबसँ नहि किछु भेलै, एहिठमा अनलहुँ दरभङ्गा डी एम सी एच, आ एतौ दबाइ चलै छै, एतौ नहि किछु भऽ रहल छै। तऽ ओ जे दोसर महिला जे रहथिन, ओ कहलखिन कि जे अइयै, एकटा बात करू ने, जहन दबाइ तबाइ नहि काज करै छै तऽ तहन कोनो कबुला कए लिअ। कबुला कए लेबै ने तऽ कबुलासँ भए सकै छै जे कबुलासँ ठीक भऽ जायत। कबुला कए लिअ। ओ महिला तुरत ओतहि चट दऽ कबुला केलनि जे हे बाबा बैद्यनाथ, हमर ई बच्चा जँ जीव जायत, जँ एकरा बीमारी ठीक भऽ जेतै, तऽ सुल्तानगञ्जसँ तोरा दरबार तक दण्ड प्रणाम दैत ई बच्चा जे छै से तोरा जल चढ़ेतऽ। बाबाके एहन कृपा, कबुला होइते देरी ओहि दिनसँ जे छै से बच्चाके हालतमे सुधार शुरू भऽ गेलै। बच्चा सुधरऽ लगलै, बच्चाके हालत एकदम सुधरि गेलै धीरे धीरे, एकदम बिल्कुल एक सप्ताहमे बच्चा चङ्गा। तकर बाद महिला खुशी खुशीसँ बच्चाके लऽ कऽ गाँव आबि गेली। गाँव आबि गेली, बच्चा तऽ छोट छलै। बच्चाके जे छै से अपन तकर बाद बढ़िआँसँ केयर राखऽ लगलखिन। संजोगसँ तकर बाद बच्चा कहियो बीमार नहि पड़ै। बच्चा धीरे धीरे पैघ भेलै, हाइ इसकुल पास केलक, कॉलेज पास केलक, ओकरा बढ़िआँ नौकरी भए गेलै बच्चाके। बच्चा दोसर प्रदेशमे, अहमदाबादमे नौकरी करै छल बच्चा बैंकमे। तऽ समर्थ जखन बच्चा भए गेलै, जहन नौकरी भऽ गेलै, तकर बाद एक दिन हठात ओहि महिलाके ओ कबुलावला बात याद आबि गेलनि। अरे बा, हम तऽ बाबा बैद्यनाथके कबुला कयने छलियै जे हमर बच्चा ठीक भए जायत तऽ हम जे छै से हमर बच्चा अहाँके जल चढ़ायत। आ संयोग ओहि बेर एहन छलै जे ओहि टोलके, ओहि गामके जे छै से कए गोटा दण्ड प्रणामवला बमसभ जे छै से जाइके तैयारीमे छलै। तुरन्त ओ महिला अपना बेटाके फोन कए कऽ कहलखिन जे रौ बौआ, एना एना बात छै, तू छुट्टी लऽ कऽ इमीडिएट तू गाँव चलि आब शीघ्र, बहुत जरूरी छौ। पुछल ओ बच्चा, कतबो पूछै मायके जे गे माय, बाज ने, की बात छियै? किया हमरा तू एना फोन कए कऽ कहि रहल छँ जल्दी आबैके लेल? नहि, जे हम तोरा कहै छियौ, जतबे कहै छियौ ततबे सुन, तू चलि आ। ओ बेचारा छुट्टी लऽ कऽ गाम आबि गेल। गाम अयलाके पश्चात ओ महिला जे छै से कहलकै कि रौ बौआ, एना एना बात छै, तू बच्चा रही ने तऽ तोरा जे छै से बड़ मोन खराब भए गेल छलौ। तोरा हम डी एम सी एच मे लए गेलियौ, ओहिठमा दबाइ तबाइ कोनो काज नहि करै छलै। अन्तमे एकटा महिला केओ छली तऽ ओ कहलै जे कबुला कऽ लैके लेल, तऽ ओ हम कबुला कए लेलियै जे हे हे बाबा, जँ हमर ई बच्चा बचि जायत तऽ दण्ड प्रणाम दैत अहाँके सुल्तानगञ्जसँ जल चढ़ायत। से अपना टोलके कए गोटा, फल्लाँ कक्का, चिल्लाँ कक्का, ई सब सबगोटा जा रहल छथिन, तू बाबाधाम दण्ड प्रणाम दैत देव ओहिठमा सुल्तानगञ्जसँ जाइके तैयारी कर। बच्चा बेचारा सुकुमार आदमी ई कबुला सुनिकऽ तऽ ओकर तऽ बहुत हालत खराब भऽ गेलै। लेकिन तथापि करत कि, मायके आज्ञा आ कबुलावला बात। तऽ विदा भऽ गेल। कहलकै ठीक छै, जे कहबही, आब जे तू कए लेलही ओकरा तऽ आब किछु निराकरण नहि छै, जाइए पड़त। ओतऽसँ ओसब सबगोटा सुल्तानगञ्ज विदा भऽ गेला। सुल्तानगञ्जमे जे छै से सबगोटा पूजा पाठ जे होइ छै नियम निष्ठासँ स्नान तस्नान केलाके पश्चात पूजा पाठ भेलै आ ओतऽसँ ओ घाटे परसँ दण्ड प्रणाम देनाइ शुरू भऽ जाइ छै। तऽ घाट परसँ दण्ड प्रणाम शुरू पहिला दिन शुरू भेल। तऽ आर सब जे ओहि टोलके लोकसब रहथिन ओसब तऽ मानि लिअ अराठी पराठी लोक अपन निकलि गेला बहुत आगू, मतलब बुझि बुझि जइयौ सुल्तानगञ्जसँ 1 किलोमीटर आगू निकलि गेल। लेकिन हिनका ई बच्चा बुते जे छै, ओहि महिलाके जे बच्चा रहथिन ओ युवा, आब युवा कहि सकै छियै, ओ युवा बुते जे छै से ओ घाटसँ लए कऽ धर्मशाला सीढ़ी लग अबैत अबैत लबेजान साँझ पड़ि गेलनि। लबेजान भए कऽ बैसि गेला आ ओहीठाम रहला। फेर दोसर दिन ओ दण्ड प्रणाम दैत शुरू भेला। अपन रस्तामे जा रहल छथि असगरे, केओ नहि सङ्गमे, सभगोटा हुनकर जे टोलक लोक टोलबैया सब छलनि सब आगू बढ़ि गेल छलनि, केओ नहि लगमे। ई अपन जाइत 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 धीरे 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 अपन बाबाके रस्तामे दण्ड प्रणाम दैत जाय लागल, जाय लगला बच्चा। तऽ जाइत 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 बहुत दूर जहन मतलब जिलेबिया मोड़ गेल तऽ बच्चाके जे छै से बहुत हँ हालत खराब भऽ गेलै। ओ जिलेबिया मोड़के तऽ रस्ता श्रोतागण सभगोटा जनै छियै, आब तऽ कनि बढ़िआँ भऽ गेलै हँ, पहिने नहि रहै एतेक बढ़िआँ रस्ता। ओहिठमा जाकऽ बच्चा जे छै से बड़ा ओ जे दण्ड प्रणामके लेल लेटलकै लेटलै से जेना बुझेलै जे आब उठि नहि हैत, उठि नहि हैत। तऽ तैयो तथापि उठिकऽ बेचारा बाबाके फेर प्रणाम केलक। एवं प्रकारे ओ जे छै से दण्ड प्रणाम करैत करैत लगभग 2-3 महीना, 3 महीनामे जे छै से ओ बाबाधाम पहुँचला। ओ बच्चा नौकरी परमे सबके अथी दए देलखिन जे हमरा जे छै से एना एना कबुला कयल हमर मदर कऽ लेने छथि, हम बाबाधामके रास्तामे छी। नौकरियोवलाके गवर्नमेन्टके मानऽ पड़लै। बैंकवला कहलकै ठीक छै, अहाँके छुट्टी मंजूर अछि, अहाँ जहिया आबी फेरसँ ज्वाइन कए लेब। ओ बच्चा जे छै से ओतऽ दण्ड प्रणाम दैत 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 अपन पहुँचला बाबाके धाम। बाबा धाममे बाबाके जल तल चढ़ेलथि। जल तल चढ़ाकऽ जखन गाम अयला, गाम अयला तऽ सब हुनकर जे सङ्गी साथी सब छलनि ओ सब तऽ पहिनहिए आबि गेल छलनि। हुनकर माय चिन्तित जे हमर बच्चा कतऽ रहि गेल। बड़ा बेचारी कानैत रहथिन जे हमर बच्चाके असगरे ई सब छोड़ि देलक आ देखियौ हमर बच्चा असगरे केना गेल हैत। लेकिन ओ बच्चा जखन घुरिकऽ हुनकर महिलाके ओ बेटा जहन घुरिकऽ गाम एलखिन तऽ बड़ा लटि गेल छलखिन। स्वाभाविक बात, सुकुमार आदमी दण्ड प्रणाम दैत दैत गेनाइ बड़ा कष्टप्रद बात छै, सबगोटा जनै छियै श्रोतागण। सबसँ कठिन तपस्यावला काज छियै, सब नहि कए सकै छै। ई सुकुमार आदमी ई जे बेचारा जे गेलखिन, एक तऽ कारी मजीठ भए गेला, शरीरके रङ्ग एकदम वितरङ्ग भऽ गेलनि, हाथमे ठेहुन सब छिला गेल छलनि, केहनी सब छिला गेल छलनि, जहाँ तहाँ खरोच बरोचके निशान। माय पूछऽ लगलनि जे बौआ कह, केहन बाबाके जल चढ़ेलही? तऽ हँ माय, बाबाके तऽ जल चढ़ेलियौ गे माय, लेकिन तू की कए लेने रही, बाप रे बाप, मत पूछ। की भेलौ बच्चा, की भेलौ? कहलकै माय, जिलेबिया मोड़मे जे छौ से एक बेर तऽ ई स्थिति भेलौ जे जाकऽ हम पड़लियै से उठैके कहाँ भेलौ होश, उठि नहि होइ छलै। चट दऽ माय कहलखिन कि जे तऽ बच्चा कोनो कबुला नहि केलहुँ? कहलकै हँ गै माय, कबुला केलियै तखन ने हमरा उठि भेल। की केलही कबुला? माय पुछलकनि जे की केलही कबुला? तऽ गै माय, हमरा किछो फुरायल नहि, बाबाके मुँहे घुरिकऽ कहलियै हे बाबा, यदि नीके नाम हम अहाँके जल चढ़ा देब तऽ घुरती साल हमर माय दण्ड प्रणाम दैत अहाँके जल चढ़ेती। ई बात सुनैत बुढ़हीके तऽ बुझू जे आसमान धरती पएर तरसँ धरती घिसकऽ लगलनि। दूध दऽ बैस गेली। आँय रौ, कबुला केलही? इएह इएह कबुला केलही? हँ गै, ई कबुला केलियै तखने हम पहुँचलहुँ। तखन जे छै से ओतऽ बाबाके जे छै से बाबा कोनो तरहे हमर जल स्वीकार केलनि। तऽ ई बात सुनिकऽ बुढ़हीके तऽ आब जे भेल हेतनि से श्रोतागण अहीं सबपर छोड़ि दै छी। केहन लागल ई चुटकुला, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।